आब मैथिली भाषा पढ़ि कऽ अहाँ बी पी एस सी नहि निकालि सकै छियै। जी अहाँ सही सुनि रहल छियै। जहन भाषाके बात करी तऽ आइ मैथिली भाषाके लेल पिछला एक दू दिन बहुत ही बेकार रहल, किएकि आब अहाँ मैथिलीसँ बी पी एस सी के एग्जाम देबै तऽ आब ओकर जे नम्बर जे छै ओ मैरिट लिस्टमे नहि जुड़तै। ठीक छै, तऽ ई बहुत ही मतलब भयानक एकटा डिसीजन छै मैथिलीके लेल एलै हँ। आओर याद करू, ओ टाइम छलै कि आब एखनो छै, पता करऽ पड़तै कि बिहार बोर्डमे अहाँ सभ सब्जेक्टमे पास कऽ जाइ छलियै। ठीक छै, इंग्लिशमे पास करियौ या फेल करियौ आओर अहाँके एक नम्बर यऽ या दू नम्बर यऽ, बाँकी सब्जेक्टमे अहाँके नीक नम्बर यऽ तऽ फर्स्ट डिवीजन, सेकेंड डिवीजन तैयो अहाँके आबि जाइ छलै, यानि इंग्लिशके कोनो महत्वे नहि छलै। तऽ आब उएह हाल जे छै अहाँके भऽ गेल छै मैथिलीके। बी पी एस सी के एग्जाम अहाँ रखने छियै, नहि रखने छियै, ऑप्शनल छै। ठीक छै, लेकिन अहाँके ओकर कतबो अहाँ पढ़ाइ कऽ लिअ तऽ ओहिके बाद ओकर नम्बर एडे नहि हैत, मैरिट लिस्टमे नामे नहि रहतै, ओहिसँ कोनो फर्के नहि पड़तै रिजल्टमे। तऽ आदमी नहि रखतै, किया अपन टाइम अथी मतलब बर्बाद करतै? ई सेन्समे मजबूर करल जा रहल छै सरकार द्वारा जे भी डिसीजन लेलकै। तऽ हम एकटा लास्ट वीडियो जे छै अहाँके पिछला बेर बनेने छलियै, मतलब पढ़ाइके ऊपर, तऽ वीडियो करीब 1.5 लाख 2 लाख आदमी देखने छलहुँ, जे हम कहने छलहुँ कि आब हिन्दी भाषामे अहाँ सब इंजीनियर, डॉक्टरके पढ़ाइ कऽ सकै छी, यानि हिन्दी जे छै ओहिमे मेडिकल आओर इंजीनियरिंगके लेल मध्य प्रदेश आओर उत्तर प्रदेशमे एहन भऽ रहल छै कि हिन्दीमे जे छै बी टेक के किताब, एम बी बी एस के जे किताब सब होइ छै, ओ हिन्दीमे निकालल जेतै। जकरा इंग्लिश नहियो अबै छै, अपन मातृभाषा अबै छै जतुका मैथिली मतलब हिन्दी छियै, तऽ ओ भाषोसँ जे छै आदमी पढ़ि कऽ आगू बढ़तै। तऽ बहुत सहूलियतके बात छियै। जहन एकटा हिन्दीके ओतेक तेजीसँ मतलब आगू बढ़ि रहल छै, ओतेक बात मैथिलीके अबै छै तऽ एहि हाल। तऽ एहिमे अहाँ सभटा दोष सरकारके नहि दऽ सकै छियै। एहिमे ओ ठिकेदार सब जे मतलब स्टेज पर मतलब की कहै छियै, ओ की कहै छियै, ललका पाग आओर डोपटा लगा कऽ जे घुमैत रहै छथिन, ठीक छै, आओर बँटैत रहै छथिन ललका पाग आओर डोपटा, हुनका सब सवाल यऽ, मैथिलीके अहाँ सब की ओहिठाम समारोहमे सीमित कऽ देने छियै? कि आब जगियौ ने, आब आवाज उठेबियौ ने। जे चीज होइ छलै ओ तऽ अहाँके बचायल नहि भऽ रहल यऽ आओर नया नया चीजके डिमांड कऽ रहल छियै। आब तऽ सबके जगबाक चाही। आब पता चलतै ने ई चीज वापसी करबैके लेल कते पापड़ बेलऽ पड़तै। तऽ हम पहिलहे कहब कि जे झूठुका मिथिलाके नामपर अपना आपके बेच रहल यऽ, ओकरासँ कनि बचि कऽ रहू। ठीक छै, किएकि मैथिलीके जे एक तरीकासँ देखल जाय, एकटा मिथिला राज्य आन्दोलन एकटा बहुत सार्थक आन्दोलन भेलै, दू चारिटा आओर एहन चीज भेलै, बहुत सार्थक छलै। लेकिन ओहिके अलावा जे छै अहाँ देख सकै छियै जे बहुत सारा समारोह सब होइत रहै छै। ठीक छै, बहुत तरहके होइ छै, ओ खाली सिर्फ आओर सिर्फ शो ऑफबाजी चलि रहल छै। किएकि बहुत सारा अहाँ लाखोके संख्यामे विद्यापति समारोह देखने हेबै, ओहिमे कलाकार विद्यापति जीके अर्पण करैके लेल अबै छै, लेकिन ऑर्गेनाइजरो जे चाहै छै कि झमकौआ गीत भऽ जाय। किए तऽ सिम्पल सा बात छै कि हमर क्रेज रहै, ओहि नामपर एम सी डी चुनाव जीतली, ओहि नामपर हम विधानसभा, लोकसभाके चुनाव जीतली। तऽ हरेक समारोह जे छै आब चुनावी एजेंडाके तहत लेल गेल छै आओर हमरा अहाँके बेचल जाइए। तऽ ई जे मैथिलीके हाल भेल छै, एकर जिम्मेदार के छै? अहाँ सब सवाल पूछै छी कि मिथिला मैथिलीके जनता या ओ सरकार, केन्द्र सरकार या राज्य सरकार या ओ मिथिलाके चन्द ठिकेदार? अहाँ सब कमेंट कऽ के जरूर बतायब। जय मिथिला, जय मैथिली।